से घुस गेलियै नहीं अथी बात पहले बुझबै तब ना। ए जे कन्या हो कथी ला हल्ला करै छै एते? निकलू आज हमरा घर में कोन छै निकलू। मर मर बात बुझियो न यौ, अहिना जे छै से धक्का देबै तब भेलै। हम कथी त कतऽ एलियै से कहू न, खाली कहै छै बात बुझियो, की बात बुझबै यौ? हम एलियै जे छै से बाबा तू त जे मरद पुरुष आदमी छ। मरद पुरुष देखै छ तोरा देखै न छ केहन छियै, हम बूढ़ छियै त बेसी बुझै छ। हां वएह बूढ़ वृद्ध छ। बाबा नाम ककरो नै देखलकै न तब घुसि गेलक न, देखू न दिल डुगला। नै त हम कहै छी हम नै चिन्है छी अहाँ के, निकलू। सुनो न, सुनो न, हम की कहै छ कतऽ के छ? हौ तोरा के कोई बजऽ देबह हमरा की नै बजऽ देबह? एक देब अहाँ बजै छियै, एक देब अहाँ के बुढ़वा दू छै से ससुरो तेहने पुतोहु तेहने। बुढ़िया कतऽ गेल? बुढ़िया कतऽ गेलै? बुढ़िया के रहै छै त बुढ़िया कतऽ के जाउ? अच्छा से मीटर लेना छै न, मीटर बिजली। बुढ़िया से काम कोन काम या, अगर पुतोह से कोन काम या, बुढ़वा से काम या के ओकर काम से काम या? तब अहाँ दू गोटा झगड़ा करै छी त हम की करियै से कहू तब? अहाँ के अंगना एलू इएह छै से। ओ एना सुना या ओते ने बाजू लाइन दै छ तू महीना में क्या दिन लाइन दै छ पहले से कह द हमरा। बाबा लाइन दै के काम हमरे छियै त तोहर नै छ त से पैसा ले लियो भाई एठी ना। हम पैसा हमरा नै दिया, हमरा त छै बिल कते भेल त हम सरकारी कर्मचारी छियै त हम एबो न अपन ड्यूटी पर। अपन ड्यूटी में एबा त ड्यूटी में बता कहवा न ऑफिस में हमरा हरदम लड़ाई करे गाम घर में सारा कहल नै छ ई गप सब से तोरर बाबू छोड़ दे, एकरा से बिल तिल नै कटबै काम छै, निकलू हमरा अंगना। नै त हमरा से कोन अथी है, अहीं के घाटा रहत। फाइन जे छै एहि महीना नै कटेबै त जानै छियै छै सबसे बेसी। ए ओते गप नै बुझै छै, बिल काट दियो निकलू। जल्दी काटा नै त हम जे झटको शुरू कर देबा। मीटर ले ने मीटर ले काटे छै, मीटर देखला काहे नै पहले बिल काटे जा की बात छै? पहले मीटर देखा न बता। हो एना एना तोरर के छै से एना करबैया गोड़ अहाँ ओना घिचै छियै ओना तानै छै से हम चलि जायब। एतऽ से बिल काटै छै? हमरा जे छै से एके घर छै जाय ल, और दुआर पर नै जेबै। और दुआर पर काट, दुआर पर देखिए दुआर पर काट के अहाँ ल आयल छियै त अहाँ के मीटर कतऽ अछि? मीटर देखाउ त पहिले। मीटर देखै छी अहाँ के बंद य। यौ अहाँ से छोट त हमही छी, अहाँ कथी निर्णय उठा के देखै छी? नै देखै छी अहाँ के मीटर बंद य, अते तार और जे लगेने छी से कथी ल लगेने छी? कथी लगेने छी नै देखै छै? नै त से ई सब जे छै से नै ठीक भेल। ई एना एना के लटका देने छियै, ई एना अथी एना छै। ओरिजिनल काम की भेलै? हमर मीटर चालू छै देखै नै छियै से? नै अहाँ के मीटर बंद य। अहाँ जे छै बंद य त बल्ब केना बनै छै? डायरेक्टे बनै छै बल्ब। वएह बात त छै न, एहिसँ पहिलो बेर लिख के गेल छल त देखलू छै ओतने छै। ओते नै बाजू से कथी छै, हमर मीटर चालू छै। नै जाना बिल उठते रहै छै महीना में। मीटर के देख के काटल त मीटर सब दिना ओतने रहै छै। त मीटर आब तोरर के बाबा की करे छै नै करे छै से तोरर के बुझबा न। नै कुछ करे छै, चुप जा। आज तार एना लगेने छै, एना कि पाइप दए के तार दिअ पड़ै छै ने, एना लगेलियै एना में शॉर्ट भए जायत। ओते ढौआ रहना छै अहाँ के, अहाँ आबि के लगा दियौ। एना कि देलियै शॉर्ट भए जेतै, लाइन लगत छै तकर जिम्मेवारी के हेतै? बाद में चाहे निवेदन देबै छै सरकार में जे एना के देलकै। नै दै छै हमे सेफ्टी से करू, नहीं तो हम कंप्लेन क्या देब। हमरा जे छै से आजी गुजी आदमी बुझै छै, हम हाकिम छै सरकारी। अहाँ जे छै से तखनी से जे छै से ओना से ठुनका मारै छै, ओना से धकियाबै छै। अहाँके घर में अहाँके घर में आधा घंटा हम जे छै से टाइम लगेलियै। अहाँ जे छै बिल अहाँके जे छै से हम काटि दै छी। नया महीना अहाँके जे छै से 1300 टका के बिल यऽ। 1300 टका के बिल यऽ। टाइम में जे छै से टाइम में जे छै से अहाँ पैसा नहि देबै तकर जे छै से सबसे बेसी छै ब्याज चलै छै। तऽ हमरा तऽ अहाँ सब जे छै से अथी करलियै, हमरा तऽ अहाँ सब जे छै से एते ढीप ढाप देलियै, एते भड़की देखेलियै, 1300 रुपया बढ़ेलियै। हम नहि बढ़ेलू, ओहिमे एलियै आ अहिना जे छै ने केना कयल छौ एते जे हमरा अथी धमकी देलियै ने तै बुढ़वा के जे छै से लए के जाबे टांग जे नंगड़ा यौ भगवान एहन आदमी सब पाला नहि पड़े। हम बुझै छी।